अरे बा रे बा रे इहे दिमाग बढ़िया है सार कहै छी रंग बिरंग के मशीन चाइना बनाबै छै रे सार चाइना से कम दिमाग के मशीन ये देखी फटाफट निकली है एहि बेर कतऽ जेबै कीड़ा सब आब खो भंटा के पत्ता बजो कोन बाप के बजबै छै एहिमे तऽ सार चलि जेबै एके सिरहने सब पूरे खानदाने बेपत्ता भऽ जेतौ ले सार आ आ ले खाइत रह सार जहिया से हम भंटा रोपली सार भंटा के फूलो नहीं देखलिए आ ई सार से भंटा के गाछी पर चढ़ के मूड़ी सुखा दैया ये आय सुनू ना एगो के बात छै रुक जो अभी ये एम्हर सुनू ना ए, अहाँ छी धरू कनी एगो बात छला करऽ के कथी कहू ना एम्हर आयब तब ना हाँ, कहू ना दवाई के सेंट लाग जाए तऽ कहूँ ओहि नहीं मर जाए नहीं लगतौ एगो बात पूछऽ के मन छलै पूछू कि नहीं पूछ ना पूछ बढ़िया बात ही तो एहिमे पूछे के कोन बात है नहीं अहाँ छोटके छोटके बात पर पिता जाइ छी छोड़ दे नहीं पूछ नहीं सुनू ना कथी कहलियै जे हमरा कई आदमी अपना गाँव के कथी कहलक आ कथी कई दिन कहि देलक दूबा कथी कहलकू आ के कहलकू कह ना ई अपना लवली दिया कथी भेलै से ये जेना मरि गेलै तेना तकाइ छी या कुछो नहीं भेलै या दूबा तऽ जब कुछो ना भेली तऽ केला तू ऊपरे ऊपरे कचरे छै बोल ना सीधा सीधा बात ये छकरी नहीं छी गाम वाली काकी नहीं हब हाँ उ हमरा कहै छलै जे एगो लड़का है जे लवली के बियाह शादी करबा तो हम उहे संबंधी पूछै आयल छी तऽ चिकरै छी तेना कह ना कि लवली के शादी विवाह के बात के कोनो आदमी तोरा प्रस्ताव रखल को हाँ तो तू एना कहै छै जेना हमरा जीव हाथ उड़ि गेल ए जीव हाथ उड़िए तऽ कथी करबै से कहू कि पहिने लड़का के देखबै घर देखबै दुआर देखबै सर देखबै संपत्ति देखबै कि ओहिनाते हम दादी बहिन के बहिन कथी हमरा बाढ़ि में दहला के आयल है तोरे जकाँ जे तोहर बाबू तऽ बाढ़ि में छलले हाँ ये अहाँ देखऽ गेली जे हम दहा के के तोरे नगरी मतारी कहौ ए भेले रहा दियौ आ ई अपन जे कन्हा बाप रहै से नहि कहै छी कन्हा बाप तऽ छोड़ ना हम कनिका हमर बियाह भेलै तऽ करबा देलकै मरि गेलै हाँ तऽ अहाँ कराय बहिन के कि ओकरो मरबा के नहि करब पहिले हम लड़का के देखबै घर बर देखबै सर समाज के ओकरा सबके की तकर बाद कोनो विचार करबै आ एगो बात औरो बात तऽ अहाँ ठीके कहै छियै लेकिन हाथ खाली है आ शादी विवाह ओहिने तऽ नहि होतै एहिमे तऽ लाखो लाख रुपया खर्चा होती तऽ केना होती ये ये तऽ उहे बात तऽ हमहूँ कहै छी तऽ अहाँ बियाह के लागी राजी होबै तऽ हम अपना भाई बाप लग चलबै पैसा के बात कर्जे उठा लेबै कर्जे उठा लेबै कर्जा तोहर बाप से धतौ यहाँ चुप हम कर्जा भर देलक के बहन के बियाह नहीं करबे भले हम भंटा तंटा बेचे छियै आ भंटा तंटा बेच के जमा करे पैसा तऽ हम एक साल के बादे करब बहन के बियाह एक जो साल में नहीं होत तो जाबे के जुतिया आओ जहिया खटिया पर चढ़ब तहिया पहला एक साल में बूढ़ भऽ जती लवली यहाँ बूढ़ भऽ कि जाए हम बूढ़ भऽ जेबै छोड़ दे बहन तऽ रहती कि ना जुआन हाँ रह अपना न देख जे के बूढ़ में ले ली हम आधा किलो सेनूर धा के समय से पहले भाग से ज्यादा कुछ ना मिल पाई समय से पहले भाग से ज्यादा कुछ ना मिल पाई राह में निकल चलाए राही मंजिल जाने का भलाई। मालिक। राह में निकल चलाए राही आ। मंजिल जाने कहाँ भेटाई तेल लगा के मुंशी तो मालिक गलती भऽ गेलै ठोर फिसैल गेल मालिक नीक लगल तोरा गीत जी मालिक एकदम सुपर डुपर हिट मालिक एकटा गजब खबर लऽ के आयल छी तेल लगा के खबर ले लगा के खुश रे रे मत मत जी मालिक अरे कोनो मालिक किनका बैठे में डिस्टर्ब हो जाए आराम से बैठ आराम से हां हां देखी ता मालिक किनका देखी नहीं छिया पांग छी तेल लगा के कोनो बात नहीं ले बने से कहलिए मालिक हम रास्ता में जे अबै छलिए ने अच्छा तऽ एकदम एकटा सुंदर कन्या पर नजर हमर पड़ल यानी कि कुमारी कन्या पर नजर पड़ल तेल लगा के बाद न तू कुमारी कन्या बतरा नजर पड़ल जी जी तो कुछ केले की क्या ना मालिक ओकरा से परिचय पात हम सब पुछली तेल लगा के मालिक एकदम सुंदर सुशील खाली ओहि लड़की के मातृ नहि बाप छै नहि मतारी छै बस छै तऽ ओकर भैया जेकर नाम छै असगरुआ तेल लगा के मान गेलियो रे मुंशी तोरा जी मालिक तोरा तते दिन से सोचे छलियो हम जी मालिक कि हमर हिसाब किताब तो मात्रे रखे छे रे जी मालिक लेकिन तू आइ हमरा आइ आँखि खोलि देले जी मालिक कि तू हमरो पर ध्यान रखे छे एकदम तेल लगा के। आ सुन ना। जी मालिक। तऽ आइ रे कतऽ के केना हो की हो? जो मालिक जो अपने बगल गांव के छै उ अहाँके हम फोटो तक देखा सकै छी। फोटो ले लगा? जी मालिक, चोरा के घींच लेली तेल लगा के। अच्छा अच्छा। रुको मालिक, अरे यार देखियो देखियो पहले गौर करके मालिक। ई सचो में बहुत सुंदर है रो। एकदम तेल लगा के। ई त हमरे लायक हो। जी मालिक। मालिक हम जे कोनो चूज करब चाहे कतौ से हम देख के अपने के फोटो देखायब एम्हर उम्हर लड़की के देखायब यो मालिक एकदम नीक है तेल लगा के। नहीं मुंसिफ। जी मालिक। एहि लड़की पर हमर नजर गड़ि गेलो चाही। जी मालिक। तऽ आब इहे चाही। जी मालिक तेल लगा के। तू धर ई जी हमरा मोबाइल में पठाबिहे। जी मालिक हम अखने पठाबै छी तेल लगा के। हम सोचै छलियै कि हम गुंडागर्दी करै छी, दारू पी छी, सबसँ मारि झगड़ा करै छी तऽ हमरा से के शादी विवाह करतै, लेकिन गलत, हमरा से जरूर शादी करतै। नहीं करतै तो यो ओकरा करे पड़तै। रुपचन के वादा है। यो मालिक आँय? यो कतक के सोच में अपने पड़ गेलियै? नहीं तू जो तू जो अपन काम कर गा। आ जी मालिक। कथी करऽ पड़तै नहीं करऽ पड़तै हमरा था है। आ जी मालिक जहिना जहिना अपने कहबै मालिक तहिना तहिना हमहूँ करबै एकदम तेल लगा के। मालिक अभी हम जाइ छी जय राम जी की। जय राम जी की। मालिक के आब हम मन खुश कर देलियै तेल लगा के। हे भगवान, एक तऽ तू गरीब बना दै छहो आ गरीबो के मजबूर कऽ दै छहो जे किछु नहि करि सके। गरीब बनबै छहो कैला? यदि ओकरा गरीब बनबै छहो तऽ ओकरा सब चीज दहो जे रोटी भात लोक खाए अपन जीवन जीवे। बाप रे बड़ मुश्किल छै जीवन जीना हे दादा। अब भैया। हाँ बुआ। सुनो ना। बोल ना। हे हम ओए ढल्ला छोड़बे छली ना, एगो बरदबा आबि कऽ हमरा बड़ सवाल जवाब करै छलै, कतऽ घर हा कथी नाम हा, ओ जीवे छलै। आगे लवली अपना गाँव के छलियै, चिन्है छी ओकरा तो? हो भैया अपना गाँव के जे रहितै तऽ हम चिन्हतियै नहि। ओ मर्दबा कहै छलै से पड़ोसी गाँव के है, आ केना ने केना तकै छलै हमरा पर चश्मा नीचा कऽ कऽ। बाहर के होतै कोइ। बौआ गे एक बात कहियौ? हाँ। सुन तू तऽ बुधियार छै, बड़का भऽ गेलै, अपन भैया के तऽ गरीबी देखने छी कि कते गरीबी से उठल है। गरीबी तोरा से बेसी नजदीक से के देखते, कते नजदीक से गरीबी देखने छी तू। ताहि दुआरे कहै छी बौआ कोई देह पर थूको फेंक दे तऽ ओकरा पोछि के चलि जो, अनदेखा भऽ जो। गरीब दुखिया छै, कोई चाय पीते तऽ छिपा देबे बौआ, छोड़ि दही कतौ के छलैया ओकरा पर तू बुरा नहीं सोचली ना, छोड़ि दही। उ सार जे बुरा सोचे वाला के ओकरा भगवान अपने बुरा करते। हाँ से तो सही बात तू कहल हग, लेकिन हमरा ना अजीबे लगल तऽ हम कहलियै एक बेर भैया के पूछै छी कौन चिन्हैत होतै। कि हमरा जे चिन्हा परिचय रहती तऽ हमरा घरे जैती खोजे कि तोरा से पूछतौ, आ तू ओहिना तू कहै छी कि ओकर मुँह कान खराब जकाँ चले। छोड़ खराब आदमी के नाम चाचा ले ले, ई कथी लागी अयले हँ? भैया हम ई पूछलियै कि भौजी तऽ कतौ ने कतौ गेल है तऽ खाना कथी बनेबै कथी खैबा? अरे बा भौजाई ना हो घरे? नहीं। तो जो ना रोटी आ नून मिर्चा के चटनी कर लिए। होते भैया हम बनबा जाइ छी आ घरे जल्दी आई। होते बुआ जो जो ना हमहूँ अबै छी कनी देर में। केहन बिखाइले बात बजलैया? आब के दुनिया में कोनो कनिया बहुरिया एते के घोक तानि के चलैये आ कनिका हम एना की के भगल छले त हमरा संस्कारे देखबो लग लगल तब त सतबरती रहे। ओए ओए एना रहते हैं। कथी कहै छियै? कहलिए एकटा मुंशी बात कर। हम बात नहीं बुझलिए। हमर मालिक अपने से ई कहे चाहिए कि एहि गांव में जे एकटा असगरुआ नाम के व्यक्ति जे छै, छै ने? कथी भेली असगरुआ नाम के व्यक्ति के साथ से? नहीं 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 कुछो नहीं भेलै तेल लगा के। तेल लगा के? कथी भेलै तेल के? तेल के कुछो नहि भेलैए, हमर लवज छै तेल लगा के, ताहि दुआरे कहलियै तेल लगा के। ए तऽ उनकर बहिन छै एकटा जे एकदम सुंदर सुशील छै तेल लगा के।